कबरिया बोल बम। बोल बम बोल बम। बोल कबरिया बोल बम। बोल बम बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर। बोल बम बोल बम बउआ बम बोल बम बउआ बम चचा बम बोल बम चचा बम बोल बम बोल बम। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। चचा हो चचा हो, तू जब कतऽ जाइ छह? हम सब जाइ छियै देवघर बाबा के जल चढ़ाबे। देवघर जाइ छह? हाँ। एले तेली में के तो सुंदर लागे छे हो। बोल बम वाला कपड़ा पहने चाचो। ए हे चौक से चुंदल तो चाची लागे छे, चचमा सब लगिए दे छे। आ कामल लेने छे तो बाप ले बाप जना लागे छे, हीरोइन जा रहल छे। अले तेली में चचा हो चचा हो, ए तू कहलिए कहिया जल चलेबाक तू सब? अरे सोमवारी के जल चढ़ेबै। ए चौपाली के जल चले बाग। हाँ। बाप ले बाग के तो मजा आए थे हो बाबा दरबार में हो। कहलम बउआ बम, अहाँ के मम्मी पापा नहीं चलत देवघर? की मम्मी पापा हमल जते बोल बम। आय, बाबू गेले हबे भैंसी चलबै ले, आ मैं गेले हबे खेती में धान रोपै ले। बउआ बम। हाँ चाचा बम। अरे इंसान जब तक जिंदा रहे छे तब तक काम धाम तो होइते रहे छे। हाँ। एकटा कहावत नहीं छे, 4 दिन के जिंदगी 1000 गो झमेला, मस्ती में डोलना रे बोल बम बोल बम बोलना रे। तो तोहर कहै के मतलब की छै चाचा? अरे पप्पो मम्मी के कहियो कि चलते देवघर हमरा सब साथे जल ढारे, सब गोटा साथ में रहते त भीड़ में जाय में नीक लगते की? हाँ, चल बात बहुत चला, नीक चल बात लगतै। चला। हम कहते जाइ छियै, मैं जतऽ धान रोपै ओतऽ जाइ छियै, जल्दी चल मैं के कहबै ई बात, कहबै चल बोल बम, आ तकर बाद जेतै तऽ चलब सब गोला साथे। हाँ ठीक छै बौआ बम, हम सब मंदिर पर बैसै छी, मम्मी पापा के भेज देबै ओते की? ठीक छै ठीक छै, हम चल आबै छी मैं के बजे ने की? ठीक छै, जाओ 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 जाओ। नाम नाम बोल बम जेबै, मजा आबि जेतै, मजा आबि जेतै। जाइ छियै मैं के कहबै कि चल मैं के हम लोग बोल बम वाला कपड़ा खरीद दे आ बोल बम चल जब गोला। हर नाचै छियै गबै छियै हा रोपै छियै धान, हर नाचै छियै गबै छियै रोपै छियै धान, आ मन मन विचारै छियै, मन मन विचारै छियै जेबै बाबा धाम। बोल भैया रामे राम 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 सीताराम, बाबा हो विराज झारखंड में। राम राम सीताराम, बाबा हो विराज झारखंड में। चुना लाल देखो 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 देखी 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 कहलियो कि आहा, देख देखी धान रोपै छियै रे छौरा। धान रोपना छोल, आ कहलियो कि बोल गांव के लोग सब बाबा धाम जा लाल छै। हाँ? हाँ, दिन के चका दिन के गई मैं गई, अब भरि गांव के लोग बाबा धाम जाइ छथिन। हाँ। हाय अरे बेटा रे, सपना तो हमरो हा बाबा धाम जाय के, गे my गे my. हाँ बुझा। ये तो बहन में आगे। हाँ? में आगे। कहलियो कि मंगला चाचा, आ, मंगला चाचा के कनिया उ जे कने। हाँ? हाँ, वो जब जाए कन कामल लोके। लक्ष्मण फरवाली। हाँ, आज झंबाली दिन जो डालते हैं, पूछलिए तो काल के। कन्या के मैं सोमवार दिन जल ढारते। हाँ। और ढिंक चिका ढिंक चिका हमहु जेबै बाबा धाम, हमहु जेबै बाबा धाम, हम। की चिका? लेकिन आय, की भेलै? बाबा धाम। आगे, हाँ रे बेटा। हमहु जेबै बाबा धाम। अरे ई ओ, बात तो कामल सही लोके छै। जेबै। ई बात तो सही छै कि बाबा धाम जाय के हमरो बहुत मन हा, बहुत दिन से सोचे छी कि बाबा धाम जाओ बाबा धाम जाओ, लेकिन कहियो जा नहीं पाबै छी। आय एहि बेर तऽ पूरा ठानने छी कि जा के रहबै, लेकिन बसरते बात अतबे छै ना। कथी? हमरा पास गेरुआ कलर के साड़ी नहीं छै, कुछो नहीं छै, तऽ फेर कथी पहन के जेबै हम? कथी पहन के जेबै, कथी पहन के जेबै? मैगे मैगे मैगे। कहलियो कि बाबू से चल पैसा मांग लेबै, आ सोझे जाके दुकान में खरीद लेबै। दुकान में बोल खरीद बम वाला कपड़ा हम पहन लेबै। हाँ, तोरा गंजी पैंट किन देबो आ हम साड़ी किन लेबै। हाँ, मजा आबि जेतै, ढीक के चका, ढीक आई के तो चका, ढीक खूब के जेबै बाबा धाम जेबै तऽ कते मन लगतै कि दिया गदैया बोल बम के नारा लगैबते जेबै बाबा धाम। बोल बम बोल, बोल बम बोल, बोल बम बोल, बोल बम बोल, बोल बम बोल। मत जा। नाचबे गे बेकल भी की चल भी जल्दी चल बाबू से पैसा लेबी। किया कि हम मंगला चाचा के ओकता कह के एलियै हन जे हम my के बजा के आबै छी, हमहूँ सब जेबै बाबा धाम। गदिया गे बुझो ई धान रोपे में रह जाब तो हम छूट जाब, ऐसे पहले कि देर होय चल अपना सब कपड़ा लत्ता खरीद के बाबा धाम जा। अरे छोड़ ना वही गाड़ी के, जल्दी चल। गदैया गे बाबा धाम जाए के तैयारी हमहूँ करबै गे। भाग बेटा चल जल्दी। हाँ, आ, चले मोर। रे माल जाल के सेवा सँ मिलै छै काठौआ, अरे माल जाल के सेवा सँ मिलै छै का ढौआ आ बिना नाथ के कूदे गदहा नाचैत हेतै बौआ आ बिना नाथ के कूदे गदहा नाचैत हेतै बौआ। भरि दिन हमर बेटा जे चूना लाल जे है टायर लऽ कऽ जे ओहि टोल से ओहि टोल, ओहि टोल से ओहि टोल बौआइत रहै है का आ कनिको पढ़ाइ लिखाइ पर ध्यान नहि दै है। की कऽ की करत की नहि से नहि जानि। एगो बेटा है कहली कि जे पढ़ि लिख कऽ जे है आँय होशियार बनत। हैया बाबू, होशियार शर्मा बाबू हैया। हैया हाँ तऽ छियै बढ़िया भेलै के आते छी, बहुत नीक भेल के आते छी अहाँ, आते हमरा मिल गेली। आब तऽ की भेलै एते किया खुशी में छी? आँय खुशी में एहि दुआरे छियै किया कि रे गर्दन किया पकड़ रहले हन? तोरे अखनी चर्चा कहै छलै तोरे। जा, जा। हर दिन जे टायर लगा के गुड़ कबैत रहै छी कथी अभी? आँय गली है माल। आइयो गौरी है, गौरी। खेलतै ना तऽ की करतै? ओही जगह माल जाल के करतै, हमर जगह जाके धान रोपतै। ये पढ़ाइयो अपना ध्यान देतै। तऽ पढ़े के टाइम में ने पढ़तै कि हरदम पढ़ते रहतै? आँय हरदम देख जखन सब जमर सब तमर सब बेटा के मारते रहै। धाई सही बेटा के पछला के उठ जाइ है के धाई सही। तऽ अहीं जगह मारिए हम हुँ। तक बिगड़े दिए हम। बिगड़ गेल है। अहाँ में छै तऽ हमहूँ बाप छियै ओकर। नीके सोचबै ओकरा लेल। ई सब बात छोड़ू ना, हमरा नहीं झगड़ा करे के है। आ ले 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 ले, हमरा झगड़ा नहीं करे के है, हमर घर वाला तऽ बड़ नीक है। अच्छा, बाजू ने की बात? मारे है। कहलिए कि बात ई छै ना हाँ। कि गांव घर के सब कोई देवघर जा रहल छै, सावन चढ़ि गेलै ना। हाँ, सावन चढ़ि गेलै, लोक सब जाइ है देवघर। हैं तऽ तू चलि जो, चलि जो तू। हाँ, जेबै, हमहूँ जेबै, हमर बेटो जेतै, हमहूँ जाब। लेकिन ओहिसँ पहिले हमरा 20,000 रुपया निकालि के दऽ दिअ। मंगलो जाय, मंगला के कनियो जाय, सब कोइ जाय, ओकरे साथे हमहूँ जेबै देवघर बाबा धाम जोड़ 20,000 रुपया? हाँ। बुझल बुझल। आँय गे पगला गेली हन, 200 रुपया तोरा दऽ देलहुँ, उएह बड़का बात तू बुझलीही। हाँ बुझली कि नहि? अतऽ पर माल जाल के जे है थनैल भेल है तकरा ले रुपया नहि भऽ रहल हन जे केना ओकरा थनैल के ठीक करेबै का डॉक्टर से। यो 20,000 रुपया दऽ दू ने, हम जेबै बाबा धाम। जेना बुझाय कि 20,000 20 रुपया रहै तेनाहिते मांगि रहलै गे 20,000 रुपया के। आइ पर देखली कि देखली हन? बाबू। आइ सब दिन अहाँके कन्नी लगले रहैया, आइ सब दिन नचबे करैत रहै छी अहाँ। बाबू, कहियो जे बाबू, करी रे हट, छला बोल पैसा बम हमरा, वाला कपड़ा काली दाना हमला, हम जे काली है मंगला चाचा के बोल बम के टी-शर्ट पेंट आ माथा में गमछा, ओकर आ कनिया ओकर साड़ी कनिया के सब ओकर देखलियै, पेन्हने। ओ। ए, पीला रंग का साड़ी। तू ही कहलियै ने माय के की बात? आँय लोक सब जाइ है हमहूँ चलब। हाँ, हे मंगला चाचा एकदम हीरो जकाँ लागै छै, कमल लेने होइ छै तऽ, आ ओकरो जे सुन्दर तऽ ओकर कनिया लागै छै। रे तऽ ओकरा रुपैआ पैसा एते दुआरे दुनू श्याम बाबू छहर महर कऽ रहलै हँ। आँय तोरा हौ का ओते क्षमता? यो बाबू पाइ दए बेसी ने। पैसा नहीं मांगे छे, 20,000 रुपया दऽ दियौ ने, दऽ दियौ ने। देख हमरा पास में एको गो पाइ कौड़ी नहीं है। अतः पर जे धान रोपनी कऽ के अयली हन, ओहिके बाद माल जाल के से जे थन में दिक्कत भऽ गेलै, नकरा दवाई बीरो कराबे के है, तकर चिंता लागल रहै है। सब दिन तऽ अहाँके चिंता लागल रहैया, सब दिन कहै छी इएह काम है वएह काम है। अरे 4 दिन के जिंदगी 1000 को झमेला है, लेकिन वएह में लोग सब समय निकाल के हर काम करे है। तऽ इएह में सावन एलै हँ, समय निकाल के चलू ना देवघर चलै छी दुनू प्राणी बौआ के लऽ कऽ। हम कतौ नहि जायब अपन राजपाट छोड़ि कऽ। हाँ। एक बार बाबा के दर्शन कयो, बाबा के जल चढ़ायो, मन के शांति मिलत। मंगला से जा जाओ चंबाली के जल चलेते, हमहूँ चलेबै, चला न। कहाँ से पाइ हौ, पाइ हौ? आँय जा जा पर पर जा। 20,000 दऽ दियौ ना। हम तो जा करब, जा करब। जो ना, जो ना। जा करब केहन मन सही से नहीं। मागे बाबू तऽ पाइ नहि देलकै तऽ पेल केना जेबही? आँय यहाँ तो कुछ नहीं पूरा है केना जेबै? कहलियौ हम बोका छी, पाइल के काने लगिया। कान बता हमरा से पूछ के तू कानबे? आँय पूछ के कहा ना काना जाती, चल चुपचाप चल। माथा के पच्ची कऽ कऽ छोड़ि देलक। सावन एलै तऽ कथी भऽ गेलै? आँय जेना एते हमसब खाइ पियै छलहुँ, आइ तऽ खाय पियब। देवघर जाय से कथी होइ? कथी हमरा जे है बाबा पूरा कऽ देथिन। चल एकरा चक्कर में रहबै तऽ गाड़ियो छूट जेतै। कखनी सुल्तानगंज पहुँचबै, कखनी जल भरबै, कखनी बाबा के जेबै चढ़ाबै लए। आँय लेट होतै, गाड़ी छूट जेतै तऽ कखनी पहुँचबै? ये चौरा पटेल दीदी रहै छै ने तऽ नीक लगैत रहै। चुप रह चौरा पर। देखियौ देखियौ दुनू माय बेटा यहाँ पर आबि के बैसल है कन। आँय आ ओतऽ पर अपना सब मंदिर पर इंतजार करै छलै बैस के। आँय रे चुनाला, तू कहली जे जाइ छियै मम्मी के बजा के लाबै छियै, मम्मियो जेतै बाबा धाम तऽ एतऽ बैसल छी। पूछक ना माय छै, माय छै पूछक ना। की भेल भौजी? की कहू बौआ, हमर तऽ कर्मे जरल जरल हा आँय किस्मत फूटल हमर रहे कि ओहन घरे शादी बियाह भऽ गेल किस्मत रहे फूटल हमर चलू ना चलो पटेल दीदी ये घूम फिर के चलि आयब अहाँ कते रुपैआ खर्चा होय 30-40 हजार रुपया ले लू आराम से घूम फिर के ये बहिन हमरो जाके बड्ड मन छल कि हमहूँ देवघर जा बाबा के जल चढ़ाओ लेकिन जहिना गेलियै घर वाला के कह कि हे गाँव घर के सब कुछ चाहे बाबा धाम हमरो बड्ड मन करे से कि बाबा धाम जायब कनि हमरा किछु पैसा दिअ तेहन अखने दबार लग तेहन अखने दबार लग कि काना सन के मन भऽ गेल हमरा। अहाँ के घर तऽ बड़ा कंजूस है आइ सब दिन तक कमाई कहियो कमाई के आदमी एक रुपया हाथ पर जात मर किया नहीं जाओ एक रुपया हाथ पर हमरा नहीं देत एक रुपया नहीं आय हाँ जब पैसे नहीं देलकै तऽ कहाँ से जेबै बाबा धाम हम? खाली हाथ ये। तऽ जा नहीं सकै छियै भौजी। नहीं कपड़ा है लत्ता है नहीं कुछ है तऽ केना के जेबै बाबा धाम ये हम? तऽ भैया ने नहीं देलक पैसा लेकिन अहाँ अपना ससुर के कहियौ ना आँय ससुर के हाँ कते आम बेचलक हन गाछ वृक्षी काटि खोटि के बेचलक हन ओकरा पास रुपया के कोन कमी है 5-10 हजार रुपया लऽ लेब आ ओकरे से आ तकर बाद चलब बाबा धाम। हो गे हो गे चल ने चल ने चल ने दादा छै मांगै छी पैसा तकर बाद चलब आँय हाँ बात तो सही कहे है हाँ ये बुआ सही बात कहलिए किया कि बुढ़बा अते आम बेचलकै शीशो बेचलकै बस बाढ़ि बेचलकै सारा पैसा तो बुढ़बा के पास छै होते ये बुढ़बा आखिर पैसा के करते तो करते की होटल से मंगेलहुँ हन भात आ मछली मंगेलहुँ हन एगो दारू मंगेलहुँ हन आ प्रेम समझ के पी रहल छै आ बेटा पुतोह के देला से की होइ छै आ थोड़े हमर नाम लैए जे मन होइए से अपन पियै छी आ खाइ छी ऐश मौज करै छी अपन गाछ वृक्षके बेचलहुँ हँ च आम सबके बेच के आ पाइ छै अपन जमहन मन हैत तमहन अपन टूर करै लए चलि जायब अपन आ ये मस्त बनल छै मछली हे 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 आ बाहर गदर गद भऽ गेलै आ आ दारुओ बहिके एक नम्बर दारू देलक हँ ई सरवा पहिले दारू दै छलै डुप्लीकेट एहि बेर देलक हन बढ़िआँ आ डेली दारू लै छलहुँ आ से भाइ हमरा ठकि लै छलै एहि बेर एक नम्बर हमरा दारू देलक हन आ बेटा पुतहु देखतै तऽ हमरा पर कुरबुरेतै बापके अल्हुआ कुरबुरा के करतै मेहनत करू हम आ पाइ देबै हम ओकरा जे महा से हम ऐश मौज करब हम ओकरा पूछि कऽ हमर मालिक आगू से हम करब हम मैं गे दादा ने जे जाइ छी पैसा मांगे ला छे दादा देतो अरे देते किया ने जरूर देते बुढ़बा खाली देखी ना तू तो कहली एम्हरे उम्हरे कतौ होतै आ कहाँ देखै छै कतौ हुआ गे हम तो कल दू तीन गो अड्डा देखने छे एगो अड्डा पर गेली त नहीं ने छलो अब चल आओ एगो अड्डा हम देखने छे देखा देबो बुढ़बा के कहिना के हाथ गोड़ गोड़ जोड़ के बुढ़बा से पैसा हम लऽ लेबै की और देवघर जा कर रहबै एबेर की आँय हमरा नहीं विश्वास होया तोहर बाप देलको तऽ की भेलै आँय लेकिन ससुर जी तऽ देते ना हमर कहाँ है क्यों होते रे पीले पीले ओ मेरे राजा पीले पीले ओ मेरे रानी देखी गाछ पर हैया देखी दालू पी रहल छौ देखी ई बुढ़बा तऽ दारू पी रहल छै हम कहलियो ना कल अड्डा है बनल अत्ते बनल है एगो जनेल खेत में बनल है एगो ओते बनल है जय हो दारू जय हो महाराज केतैया केतैया ई देखी बुढ़बा कते की कते फूल छै जे माय गए ये गी में आ, मछली खा रहल छै मछली आ भात खा रहल छै होटल से मंगा के गे दैया गे दैया बाबूजी हिनका कनको पता छै कि नहि छन आय सावन चढ़ि गेला सावन में मछली खाइ छथिन आय ई कोन सावन चढ़े किछु चढ़े हम नहि मानै छी सावन तावन बुझी बुझी छावन के नहीं माने छे आय हो दैबा हो दैबा सावन में लोक लहसुन प्याज नहि खाइ आ ई मछली खाइ छथिन हिनका शरम नहि होइ छन कनिया अहाँ से मानू मानला से की मिलै छै से कहू हमरा खेले पिले साथ जा रहल छै ताल बेताल सब हमरे घर में छै हमरे घर में सनकल बता सब छै अहाँ बता छी हम नहि छी बता कथी के हम बता छियै हिनका से तऽ मुँहे लगानाइ बेकार छै गे मुँह लगानाइ गे बेकार छै जे हिनका। काज छै ले उ काज कर ले जल्दी चल जा कई पैसा बाबूजी हाँ। कहलिन कि ए, कि हमरा किछु पैसा देथिन हम देवघर जेबै दुनू माय बेटा हाँ, हाँ, हाँ। देथुन तऽ देव काल हुआ हम पैसा देब अहाँके देव घर जाउ कतौ जाउ ओहिसँ मतलब हमरा नहि यऽ एगो बात कहथुन तऽ हाँ। अते जे आम बेचलखिन अते जे गाछ सब शीशो सब बेचलखिन ओ पैसा कहाँ गेलन अहाँके छलै बाप के लगल हाथ ई सबसे दऽ दू हाय ई घर में रहै छथिन के रहै छथिन आँय रहै छी दुनिया रहै छी तऽ घर में करनाहर धरनाहर सब ई छै ई सब छथिन तऽ देते के पैसा हमरा देव घर जेबै हम केकर से पैसा मंगबै अहाँके मुँह पर कथी पड़तै से कहू हमरा दऽ दै छी सोयाबीन के सब्जी आ भात एहि पर हमरा बुत्ता हैत की हाय नहि तऽ आ बता तू बाजि नहि सकै छै तू अखन बच्चा छै चुनाक ने चुनाक ने कथी सुनले कहलिया कि हाँ। भैल गांव के लोग सब जाए कन बाबा धाम बाबा का जल चलबै ले ते दिले कहलिया कि पैसा दाग ना हम मैं आ, मैं आ हम जेबै बाबा धाम जो बाप कलुआ हम पैसा जो रे तू दोसर के टैक्सी केला से होइ छै रे है देखलियै जोरे तू बाबू लग मांग बाबू नहि देलकै नहि देलकै हम नहि देबै पैसा खोतलू ओ नहि देबै एहना सब दिन रह जेतै पेटमे की लोटबे हाँ, तऽ हमर भरि दिन कामे। इएह करैत रह जेतै इएह करैत आँय? हमर कामे की छै ओनाहिते रहबै छल ले बदल ताके पर करे अरे पकड़े एहना पीते पीते मर जेतै एक दिन पीते पीते मरतै मर जायब हम क्या मरबियै अहाँ सब बेसी अखन हमरा बुकता छै हाँ दारू मत कला पी छथिन बीमार पड़ जेथिन बीमार पड़ जेथिन एक दिन आ फेर इलाज हमरा संगे करबा पड़तै गै दादी हमरा तू गारि किया दै छै गै आँय? देखली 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 या हम तो दादी छियन दादी छियन हम बाप रे बाप बुलबा आइया हमला कखनो कहला बौआ खैनी पुलिया आनि दे आइ ने दबा बॉर्डर में नहीं आई तब तब आ हमरा अइते कहला तोरा हम पाई दै छियो मंगनी दै छियो आनै ला रे आ नहीं हमरा अइते कहला अइया। कनिया चाय बना दिया रोटी पका के दिया हमरा ओइ तो कनी मुंह हम घा क देबन बाप काल हुआ आबै जे नहीं दिहे तू जोने तोरा एहन दाता हमरा बहुते छै। जहिना देवघर नहीं जेबै ना देख लेथिन घर में नौटंकी लगा के रख देबै हम नौटंकी के देबै नटंकी लगबैया एहन एहन पुतहु के नहि देखलहुँ हन दोसर के टैक्सी खोजैत रहता ई जाइ छै बाबा धाम ई जाइ छै ओतऽ दोसर के फरमाइश पर चलैया बड चालू पुर जाइया ये हमरा बुझा कि नहीं जेते उ चलू अपना दुनू गोटा कखन तक बैठल रहबै क कनका देर आरो रुकू आबिते हेतै ए अखन तक नहीं एले हन बैसल छी ओते बेर से कन जकरा जाय के रहे जल्दी गेल आ जल्दी आयल मंगला बौआ देखियो आबि गेलै हाँ भौजी भेल व्यवस्था पैसा के चल नहीं। चल कहली चल जाओ अहाँ सब नहीं जेबे कहाँ से जाओ बुढ़बा हमरा पैसा नहीं देला बुढ़बो नहीं और बुढ़बा तक एतऽ तक कि दारू पिए है माछ खाए है भात खाए बुझ तो सावन चढ़ले आ से माछ भात खाए छलै बुढ़बा दारू पिए छलै भरि सावन लोक जे है माछ लहसुन प्याज सब बारे है कना बुढ़बा देखियो तऽ माछ एक खाइ नंबर के बुरा पापी है सावन में कहीं माछ मछली खलकैया कतबो मंगलिए पैसा कतबो कहली कि हमरा देवघर जाए के है देथुन न देथुन न नहीं के नहीं हमर पैसा हम खाए पियब उड़ायब सही बात को आज चाचा नहीं देलकै ये तोरा चक्कर में खाली एते होई कना कते निक दुनू प्राणी जाइ छली आ ई छोरा जे है के बीच में टोक देलक कना रास्ता हे बौआ रोक जाए के लेलक बड्ड तब जाइ मन छी है बड्ड मन है हमरा ये देवघर चल हम जाइ छी लेट भऽ रहल है। मंगला बुआ एक मिनट एक मिनट हैं, ये बहिन ये ये मंगला बुआ ये एगो काम करू ना चलो ना कनी जाके हमर घर लगा समझे बुझे ना कहियो ना अगर अहाँ सब कहबै तऽ कोन ठीक कहू पैसा हमरा दऽ देते जाय ला देवघर हाँ ये आब कोन जाकर करा अहाँ लगा अपने से देलकै? कहियौ ना अहाँके बात कहीं मान जाए चलो दुनू प्राणी करी हमरा घर हमरा घर लगा कहियो ना चाचा हम लोग मन को ले आ बाबा धाम जेबै अच्छा ठीक चल छै हमरा बाप सब के रहबै कहिया ने तऽ नीक लगतै बोलबम जाय में कते सुहानगर लगतै चल ना हमरा बाप के कहिया कनी ठीक छै तू सब एते जिद कर छ तऽ चल हमहूँ भैया से बात कऽ लै चल छी चल चल बात कऽ लै छी तऽ चल हमरा घर बतियाइ लगा छी। कहियो तऽ हाँ, चल हे भगवान पैसा कहुना के दऽ दे हमरा उ मौगी के बाबा धाम जाय ला पैसा नहीं देलियै आ से खाना नहीं बनेलक आँय बुझियौ तऽ अते अथी चतुर अते हूँ? ताहि दुआरे हम की केली हन जे चिकन लऽ एली हन एक किलो आ भात चढ़ा देलियै हन आ बढ़िआँ जकाँ जे है भात आ चिकन बना कऽ खा लेबै मजा ठार से लहसुन प्याज दऽ कऽ आ तकर बाद जे है चारू नाल चित कऽ कऽ सुति रहबै कऽ की बुझै है मर्दबा के बनाबै नहि अबै खाना आँय जे भगवान हाथ पैर देने है हमरा नौ तरुआ छः बजुआ तराक से बना के खा लेबै हम्म? कहलकै जहाँ जे है मुर्गा ने तहाँ बिहान नहीं कर तो जे करे के से कर तू। आ आ आ मंगला बुआ आ अब के दैया के दैया लहसुन प्याज यो मंगला बौआ के देखियो ये देखियो लहसुन प्याज मौगी भऽ के अपने से चूल्हा तर बैठल है खाना बनाबै अरे है लहसुन प्याज ये तऽ केना नहि बनाबू आँय ई मौगी हमरा से जब्बर भऽ गेलै हँ आँय बाबा धाम जाय खातिर हम पाइ नहि देलियनि तऽ घरमे खाना नहि बनेलक हँ आ ताहि दुआरे हम खाना ओ बना खाना बनेतै तऽ ओ लहसुन प्याज खेतै लोक आँय भरि सावन जे है मांस मछली नहि खाए लहसुन प्याज नहि खाए बारे है का आई केहन आदमी मानुस है का सावन आँय? चढ़ गेलै अहाँ घर में लहसुन प्याज बना रहल रे छियै सावन रहे भादो रहे चाहे आश्विन कार्तिक रहे हम कुछो नहीं माने छियै हमरा सब दिन चले है जनरल जनरल चले है हाँ बुझियौ लहसुन केहन प्याज मानुस किया है छिलै कनी। छियै कथी के लहसुन प्याज के ये लहसुने प्याज के बात कहै छी अतऽ चिकन बना के रखने छी चिकन मंगा के हाँ भात आ मुर्गा बनतै बाप रे बाप। छी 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 राम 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 कैसन हरा शंख आदमी केहन है का देखा तऽ सावन में चिकन बना के मुर्गा मछली बना के खाए कन हैं ये आदमी है कि कथी है घन चक्कर है से नहीं जान है सब दिन तऽ लोग खेबो करे लेकिन कम से कम सावन में तऽ ई सब बारे के चाही हैं अरे हमरा भक्ति नहीं करो भैया भक्ति हाँ भक्ति जगह तऽ कैला करे नहि? अघोरी छै अघोरी देखाउस लागल है। करे के खाइए देखाव सगरा लागल लोग सब जाए हमरा देखाउस लागल हमरा देखाउस लागल हाय हमरा हाय बने मुर्गा मुर्गा निकल निकल नहीं लोल के हम जाई देखा देखा चा आइ तक हमर ना आइ तक तू हमर रूपस भी नहीं देखने छा नहीं देखने छा रे मंगला बच्चा आइ तक काली के रूप अब मंगला बाज बच्चे। जी बजबा रे मंगला खाइया रे बच्चा ना रे my गे भाई अरे बाप रे ले ले बाप रे बाप रे लहसुन प्याज खो रे मंगला मुर्गा खो मुर्गा चिकन रे मंगला बच्चा ना रे नहीं ठीके कर छी हाँ ना आज तक तू खाली लक्ष्मी हरा देखने छल लक्ष्मी के रूप में देखने छलिए लेकिन आप देख तो अरे बाप रे बाप आप देख तू आप बाप रे बाप के मगी लहसुन प्याज हे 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 आ ना बाप हमरा रे। बाबा धाम जाला पैसा नहीं देता आई घर में चिकन लाके अरे सवना महीना जब से आयल छै मौगी हमारा गरम छै सवना महीना जब से आयल छै मौगी हमारा गरम आयल छै सवना में खेलौ हम लहसुन प्याज मौगी के मानल हमने कोनो बात मरलक कोई अरे सवना में खेलौ हम लहसुन प्याज मरलक पोई पोई बाप रे बाप निकल के निकल ये हमरा खातिर ले समय छका यह भक्ति है यह नहीं यह भक्ति तू कर रहल छी आय मरते ना हां जब नहीं बात मानते मौके के मर्द वाला की करता की करता एक- लतिया में न करता है एक तरफ कहै छी हम बम बोल बम जाब कप कामर लक आ एक तरफ स्या के तू लाइते लाइते मारै छी का तो ई ये कोन तरह भक्ति तो भेल? लाइते खेलबै ना हां आय सावन में सब लोग नेमे निष्ठा से रहै है त ई लहसुन प्याज खेता चिकन खेता मुंह में घा के लोता दिन मन भरला नहीं भरला मन हां केहन जाहो केहन जा तोरा चिकन खाय ले तोरा पैसा अखनो कहै छै है ए ढोरबा अखनो कहै छौ कि जे ई सब छोड़ आ चल बाबा के जल चढ़ावे ला देवघर हाँ मंगला ओना तऽ हमरा जाके मन नहि छल का लेकिन तू सब कहै छै तऽ हमरो आब मन करैया कि बाबा धाम जाय अरे चल जबा। ना, चल हाँ ओए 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 बाबू जते बाबू जते बाबू जते बाबा धाम बाबा हाँ धाम ये हमरा मन डोल गेलै हम बाबा धाम जेबै मैं अब तैयारी कर ले बाबा धाम जाए के कहलू कि ससुरो के संग कऽ लिअ ने ये बउआ उ बुढ़बा के बारे में तो पूछबे न करू उ बुढ़बा जाय वाला है अरे उ तो बैठ के वा दारू पिए है, मछली चावल खाइ छै देखियौ भौजी जब अहाँके घर वाला के हम मना लेली तऽ अहाँके ससुरो के हम मना लेब आ उहो देखियौ बाबा धाम जेतै जल ढारै ला उ सब हमरा पर छोड़ि दियौ सच में हाँ सच्चे कहै जते धर्म जे है बाबा धाम में जाके जल चढ़ावे में होई है ओते धर्म जे है 10 गो लोग के साथे लगल तो ओते मिले ही कम अच्छा। पुण्य मिले है, हाँ ओ। ताहि दुआरे हम जाइ छी अहाँके ससुर के मनावे ला ए तब तो सब दादो तैयारी जेते करू, नाम ठीक छै? नाम ठीक छै। तब तो दादो जेते नाम नाम तब तो जेबै चल चल चलो अपना सब कहलियौ की कथी मुर्गा की करियै कुत्ता के जाके दऽ दियौ उ छोड़ू पहिले चलू चुपचाप चौक हमर कपड़ा खरीदू खरीदू ठीक है, चलू। साड़ी हमरा खरीद देब अहाँ सब लाऊ पैंट से अथी टी शर्ट सब अबै हाँ, छै, चल ना सब दोकान खरीद में। देब। चलू दोकान जल्दी से आ तब तक के लेल बाबू के मना के मंगला लाइव लेते बाबू जी हाँ, हाँ, बाबू चलू जी। सब बम वाला कपड़ा का खा के मुर्गा पी के दारू अरे गमे बीमारी खा के दारू पी के मुर्गा अरे गमे दारू देखियौ ई झुनाल काका के देखियौ ओ काका बोल बोल बेटा काका वे कौन है अरे हम छै काका मंगला उठो। के बा देखे देखे की बात है? एहि उमर में दारू शराब पी के जंघराइ छा शोभा दै है आँय? कथी जो बात है मारे के उमर भेला राम नाम जपवा बोल बम बोल बम करबा बाबा के नाम लेबा कि दारू पियै छा हम मरबे तऽ बस रथ पर जेबै ए। एकदम बैंड पार्टी के साथ नीक कर्म करै छा जे रथ पर जेबा आँय दारू पी के भरि दिन उल्टा रहै छा तोरा ला रथ हेता के रथ पर जेबा। ए तू क्या गेली रे तू ज्यादा कर्म करै छी रे तब ए, की? घर में पूजा ने बाइली पूजा होइ छै रे ए, काका ई सब छोड़ा हम ज्यादे बहस नहीं करे के है। चला बाबा धाम ए, बाबा के जल झाड़े ला चला हमरा नहीं आ पाए करी से बाबा धाम हम जाएब अरे पैसा कौड़ी के तू चिंता नहीं कर हाँ। जे पैसा लगते हम देबा लेकिन चला बाबा नगरी तू चला देबी? हाँ हम देबा टोटल खर्चा टोटल खर्चा देबा कपड़ा हाँ। खरीद देबा जते खर्चा होते आरा भाड़ा किरा ले जेनाइ ले हाँ। एनाइ पूरा टोटल खर्चा हम तऽ देबा हमर खर्चा छौ बहुते गाजा चाही आ तकर बाद रास्ता में चलि जेबो अच्छा ठीक है ओना तऽ नहीं पिए के चाही गांजा हाँ। सब लेकिन अब अगर तू कहबा तऽ कोन चीज में लिखल छै पी खा के नहि जाइ छै गाजा से कह। आँय? अरे ई सब काम जे होय है ना धर्म के काज होय त ई सब दारू शराब पी के गांजा उजा पी के नहीं जे जाय है। पिए छै ओ धर्मो करै छै आ पीबो करै छै। अच्छा ई सब छोड़ा। हाँ। चल उठ उठा उठा। सब खर्चा जब तबे जेबो बा। हाँ उठा। हाँ ठीक चल छै। बाप रे बाप चाचो तैयार भ गेलै। हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम बोल बम बोल बम चल चल हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम। बड़ा निक लागै छी अहाँ सवरिया यौ कि देवघर जेबै हम बोल बम। बन कऽ कवरिया यौ बोल बम। हर मंगलो बम देवघर जेथिन हुनका साथे डोलबै। बोल बम। हे, बोलबम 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 है रास्ता में बोलबे अरे कोनो बोलबम, मनसा बम संगे नाही यहाँ डोलबे। बोल बम बोल बम। बड़ा निक लागै छी बन कऽ कवरिया ये अच्छा। कि देवघर चलू ना बोल बम। बना लिया सवरिया ये। अच्छा। अरे भाई रास्ता में भौजी यहाँ हमरा संगे डोलब। बोल अरे बम, बोलबम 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 है रास्ता में बोला बोल बम, अरे बोलबम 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 रास्ता में बोला बोल बम। अरे हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है। बाबूजी अरे बाबूजी तैयार छथिन मंगला बउआ। हाँ। से कोना? बाबूजी के तैयार कऽ लेली कन। कोना बाबूजी तऽ मतलब दारू छोड़ के कुछ करबे नहि करै छलखिन। हमहूँ कहै छै जे बाबूजी जाय मनमे नहि करै छै बात। वएह तऽ। लेकिन अरे की देखियौ, करबै आँय? बाबा जे हिनका सद्बुद्धि देलखिन आ दारू छोड़ के एकरा तैयार करवा लेलिए। अरे तेरी में तब तो दादो जेते हमरा चाहते। आ सब गोटे एक साथ देवघर जेबै कते मजा आएत मजा रास्ता एतै। में। चल चल बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम। अरे बाबा नगरिया दूर है जाना जरूर है बाबा नगरिया दूर है जाना जरूर है। बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है। अरे तिरछुल वाले पार करेंगे। अरे तिरछुल तिरछुल वाले पार करेंगे। अरे डमरू वाले पार करेंगे। अरे तिरछुल वाले पार करेंगे। अरे डमरू वाले पार करेंगे। हर हर महादेव। हला हला हला। ई सब आगे बढ़ै छै आ ताबे हम गाजा पी लै छी अपना तऽ बैस के। कतऽ घुसि गेलै मूड एकदम खनखना जेतै मूड बनतै आ तब चलबै बाबा धाम एकदम। जा जा दादा कतऽ छुटि गेलै। हम कथी कतऽ रहि गेलै देखी कन। एना में तऽ पीछे बाबूजी जा के बाबू के देखा। यार देखा। बाबूजी अरे की करै छथिन आँय बाबूजी? आदत नहीं छूटले रे बुढ़वा के, आदत नहीं छूटलै हां। ई गाजा नहि पीबै तऽ हमरा चलले नहि हेतै बोल। ओ गेदैया गेदैया देख लियौ बाबूजी केहन काम करै छथिन? ए हम तऽ इएह पर जियै छी कनिया। इएह पर जियै छथिन तऽ कला चललखिन देवघर के लेल आँय? नहि जेथिन मना कर देथिन कि हम नहि जेबै हम इएह पियैत रहब भरि ई दिन। बाबा के हाँ। बूटी छियै गाजा। हां हाँ, चढ़ै छै। अखनो कम से कम धर्म कर धर्म कोला जाइ छ त ई सब काज किया करै छ बीच बीच में बैस के? ए, लोक धर्म के रास्ता पर निकले छै सिर्फ धर्म के पर ध्यान रहै छै। ना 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 हमरा कि इहो केना पीबै देवघर तबे पहुँचू चलबै। आँय? हम धर्मे करै छै ई सब। दादा हो देवघर दादा हो। बुझल हां त बाबा पर ध्यान रख खाली बाबा पर ध्यान जे केना हमरा पार लगेथिन। हाँ गाजा से पिए छोड़ ना। कऽ देखै छै केना पिनाइ शुरू कर देलकै रास्ता बाटने बैठ कऽ आँय? केहन केहन लोक सब होइ छै आँय यौ कहियो तऽ कनि अपने एना में तऽ बुझियो पिछुए छूट जेतै भुतलाइयो जेतै। एना में अगला लोक के पता ओते भीड़ में कतऽ से तऽ। खोजबै कतऽ एकरा या ध्यान देखियो देबै या देखियो पोता धरा के दरल एन चिलम बाप रे बाप रे। ओइ दैया तोरा तऽ ठुनकार बसी दे ई दादा के साथ साथ सपोर्ट कर जा दादा के सपोर्ट करै छी। आँय? दादा के कहाँ कुछ के लिए हम पिए बाबूजी, हम बुलबा तऽ कहै छी अपने। छोड़ो से ना चलत ना आँय? ए ओ दादा अरे ये है ना अक्सर कर लोग सब के यो देखबै डिस्टर्ब कथिला करै छै देवघर के लेल रवाना हो तऽ लोक धर्म करे जाए त धर्म पर ध्यान रखतै आय बाबा के से तऽ ध्यान सहिए न कहै छियै लगौतै लेकिन उ सब छोड़ छोड़ के त गांजा पियत भांग पियत दारू पियत कल पी के उलट जात आय अरे कहू तऽ, अहाँ ई की कोन धर्म प्रवचन दै भेलै? छी ई हमर कनिया के देखियौ आँय चलत घड़ी में माय के फोन लगा के हाँ गे दाई नीमक कम भऽ गेलौ तेल कम भऽ गेलै माय गे ई भऽ गेलै ऊ कम भऽ गेलै ऊ भऽ कम भऽ गेलै से बुझियौ बुझियौ अरे बाप नहिरा फोन कऽ के नहि कहिया तऽ की हाँ, जखनी- नहिरा नहि कहलियै या देखियौ लोक बाबा के जल ढारे जाइ है तऽ बाबा के ध्यान देने रहै है ओ, मन ही मन ओ तऽ- बाबा के नाम लै है आँय ओ दादा छोड़ा छोड़ा तऽ कहे ऐसे निक हमरा मारि दिअ आ बाबा थान में फंसा देब चुप रहू थी चुप रहू बेसी भेल अहाँके। हमरा पाय हमरा बुरा देलक पाय बुरा देलक के ने अहाँके ऐसे निक मारि दिअ पूरा देव घर जाइ छथिन चलो सोचलखिन कि बाबा के दरबार हम जायब तऽ चुपचाप बाबा पर ध्यान लगबथिन ई सब अखन के बाद हिनका नहीं मिलतन बुझलखिन ना बात कह सही बात कह हमर माय वे दे तू की बजा दे अरे उठा ना अरे चलो ना। उठो चलो मुझे मोटा दे मोटा रास्ता में नौटंकी करे हा गांजा धर्म करे चल ए, रहा बहुते गांजा यहाँ पिए लोग सुट्टा सब है मारे जे बाबा धाम जे बाबा धाम बाबा के दर्शन कोई नहीं जाय है हाँ। वो तो झारखंड में दारू लगा के पिए है लोग एतबे नहीं लोक बाबा धाम देत बाबा के जल चढ़ावे ले हाँ। आ तब झगड़ा करत लड़ाई करत गाली गजल करत उधर सब कोन करत। धर्म अरे मन में एकदम बाबा के नाम मन ही मन ले के चाही आ सिर्फ बाबा पर रे मंगला एगो बोतल रास्ता में दिया दिया देखियो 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 जोगाड़ रखने से लगा रहल है जोगाड़ लगा रहल है हे कह दै छियन हम ओतऽ से मुड़ी पकड़ के घुरा देबै हम खाली बाबा पर ध्यान रख चलो बाबा धाम चल रास्ता बाबू हाँ। बाबू पीबे करबे बाबा की नारा है बाबा एक सहारा है। बोलबम की नारा है बाबा एक सहारा है। अरे बाबा नगरिया दूर है जाना जरूर है बाबा नगरिया दूर है सब्सक्राइबर बाबू अपने सब की देखे छियै अरे ई कहानी जे देखलियै कि हमरे कहानी ना ई घर घर के कहानी छै कि मनसा सब एहन कंजूस रहै है मौगी सबके नहीं देला पैसा कौड़ी कि हाँ कतौ धर्म करम जाइ है तऽ कनि 5,000 10,000 दऽ दै छी बढ़ा कऽ कि जाइ है सालो भर तक घर अंगना में काम काज लगले रहै है केकरा काम धंधा नहीं है आँय जब तक जीता रहते लोग तब तक काम धंधा लगले है पैसा के है आइ अबे काल्हि चल जाए आबे जाइत रहे है लेकिन लोग सब सोचत आँय 5,000 10,000 देबै ओतऽ लऽ कऽ तू देवघर जेबै बाबा के दर्शन करै लए आँय एहनो कोन भेलै ओतऽ कंजूसी करतै नहीं करे के चाहते कंजूसी से हम तऽ कहै छी अब की सावन में सब गोटे देवघर जाओ ये आ सब भौजी देवघर घूम के आउ। अरे चलू ने तऽ गाड़ी छूट जाए और देवघरे नहीं और जिनका जिनका देवघर जाए पार पार नहीं लगे छन आ हुनका अगर नजदीक में कोई मंदिर छै बाबा के तो ओते जाकर जल चढ़ाओ और दर्शन करू आँय भरि दिन सबके तऽ भरि जिंदगी काम काज लगले रहे पैसा कौड़ी आबितो रहे जाइत रहे तऽ कम से कम भक्तियो तऽ करबा के चाही चलू चलू ताहि दुआरे हम सब तऽ जा रहल छी देवघर हाँ, अहूँ अहाँ सबके सब इच्छा चलू। होत तऽ चलब देवघर हर हर महादेव।